मित्रगण नमस्कार। बहुत समयसँ ई इच्छा छल जे राष्ट्रीय आओर अन्तर्राष्ट्रीय स्तरपर जे घटना घटैत छै ओहि घटनामे सँ जे महत्वपूर्ण घटना जाहिपर भारतक भविष्य सेहो निर्भर छै आओर एकटा भारतीय हेबाक नाते हमर अहाँके भविष्य सेहो ओहिसँ प्रभावित होइए। इन्टरनेटके दुनिआँमे जहाँ तहाँ अनेक दिनसँ हम ई रिसर्च करैत रही जे मैथिलीमे एहि प्रकारक राष्ट्रीय आओर अन्तर्राष्ट्रीय विषयपर कोनो विश्लेषण, कोनो छानबीन नुमा कोनो कार्यक्रम, कोनो डॉक्युमेन्ट्री, एकरा वृत्तचित्र कहल जाइ छै, कोनो सीरियल, डिजिटल माध्यमपर मैथिलीमे एहि सबसँ सम्बन्धित नीकसँ नीक कार्यक्रम अबै या बड्ड नीक हेतै कि बड्ड खराब हेतै, ई निर्णय तऽ दर्शक लोकनि करताह, श्रोता लोकनि करताह, लेकिन हमर कहब अछि जे कार्यक्रम बनबाक चाही। आओर ई बात अलग छै जे चूँकि हम अहाँ हिन्दी खूब नीक जकाँ बुझै छी, मोर और लेस अंग्रेजियो बुझै छी, लिखबो करै छी, पढ़बो करै छी, बजबो करै छी। हिन्दी तऽ खैर एहि प्रकारक आब एहसासो भेनाइ मुश्किल छै जे हिन्दी नीक अबैए कि मैथिली नीक अबैए, मैथिली नीक बजै छी कि हिन्दी नीक बजै छी, मैथिली नीक लिखै छी कि हिन्दी नीक लिखै छी, मैथिली नीक पढ़ै छी कि हिन्दी नीक पढ़ै छी। आब तऽ ई प्रश्न बेमानी सन लगैए। ई बात जग जाहिर छै जे तमाम मैथिल मैथिलीसँ बेसी एक्सपर्ट ओ जँ कोनो भाषामे छथि ओ हिन्दी छै, चाहे ओ बाजब होइ, चाहे ओ लिखब होइ, चाहे सुनब होइ, चाहे जे भी विधा होइ भाषासँ सम्बन्धित। तऽ मैथिली लोकप्रिय तखने हैत जखन मैथिलीमे नीकसँ नीक मनोरञ्जक कार्यक्रम बनै, नीकसँ नीक समाचार विश्लेषण करैवला कार्यक्रम बनै, नीकसँ नीक धार्मिक विवेचनवला कार्यक्रम बनै, तऽ लोकके मैथिलीके प्रति जागृति, मैथिलीके जनबाक प्रति इच्छा, मैथिलीके प्रति प्रेम पुनर्जागृत भऽ सकै छै, पुनर्प्रकाशित भऽ सकै छै। तऽ निर्णय लेल जे हम तऽ बड्ड नीक वक्ता तऽ छी नहि, लेकिन जे किछु अबैए, जे किछु बुझै छियै, ओकर सहारे, ओकर आसरे से मैथिलीमे समाचारक विश्लेषण, कोनो जे महत्वपूर्ण विषय छै ओकर विश्लेषण, ओहिपर बातचीत, अपन धर्म ग्रन्थ छै जेना प्रस्थानत्रयी कहल जाइ छै, जाहिमे गीता छथि, तकर बाद ब्रह्मसूत्र छै, श्रीमद् भागवत गीता छै, ई तीनू मिलकऽ प्रस्थानत्रयी बनै छै। तकर अलावे रामचरित मानस छै, रामायण छै, तऽ रामायण तऽ संस्कृतमे छै, महर्षि वाल्मीकि द्वारा रचित, आओर रामचरित मानस जे छै से अवधिमे छै। हालाँकि ओकरो बहुत रास गप सहजे समझमे नहि अबै छै, लेकिन तकर बावजूदो बहुत चीज बुझबाक दावा सभगोटे कऽ सकै छी। तऽ एहि सब विषयपर चर्चा होइ, क्रिकेट छै ओहिपर चर्चा होइ, सिनेमा छै ओहिपर चर्चा होइ, मैथिली सिनेमापर तऽ विशेष कऽ कऽ चर्चा होइ, मैथिली साहित्यपर चर्चा होइ, मैथिली साहित्यक आन आन साहित्यसँ जे तुलनात्मक अध्ययन छै ताहिपर चर्चा होइ। एहि सब कारणसँ निर्णय लेलहुँ जे यूट्यूबपर एकटा चैनल खोलिकऽ आओर एहि सब प्रकारक कार्यक्रम देल जाय, आओर एहिमे अपने सभक सहयोग सेहो अपेक्षित छै। चैनलके लाइक आओर शेयर तऽ अहीं सब करबै, हमहूँ सब करबै, लेकिन अहूँ सब करबै तखने जे छै से चैनल लोकप्रिय हेतै आओर एकर रीच, एकर पहुँच दूर तक, बेसी लोक तक भऽ सकतै। जय मिथिला।